रुपया पीयूषा कहलखिन जे छोड़ दियौ, की करबै बेटी वाला, हमरा गरीब होइ छै। हाँ। ओ बात सब तऽ खत्मे भऽ गेल रहै। हाँ। क्लियर रहै। मोटरसाइकिल कैसा करने रही से आइ तक हम नहीं जानलियै। गे रे माय, गे बाप माय। गे गो, मोटरसाइकिल हमर काल भऽ गेल। अहाँके दमाद छी, दमाद केना मारही? बाबूजी, बैसू बैसू बैसू। अरे की भेल? किया एहन अवस्था में चलि एलियै? की भेल? बजर खसुआ सात गधा के मारि मारैया। के देखू ना या बुच्ची केना कोना। गे गे गे, बड़ा मार मारै छौ बोहा के पोता गे। के एहन गति केलकौ, साउस की पाहुन के? साउस धोछिनिया, उ भाईबा करनी टुसकी मारतौ, बिठुआ करतौ बेटा के, आ तोहर जमा हमरा साथ गधा के मार मारैया। के माय गे माय, एती मजाल जे हमरा बेटी के एते गंजन करतै? कोनो सामान में हम चुक्ति भेलिए? देखे नहीं, औरी हिलै, औरी तोड़ देलक। गे बाप गे, सहिए पूरा हिले छै। हिले, चलो हिले। अरे सुनू ना, तऽ ओकरा माय नहि समझाबै छै जेना तू किया करै छै? आइ चुप ने, बुढ़ियो मौगिया नहीं करै छै हमरा बेटी के गंजन, आ मेहमानमो करै छै। देखियौ तऽ। ससुर नहि आयल हन ये? कहाँ एलखिन? आ बजबै छियै होइया। बाबूजी, अब तो हमरा बेटी के एते जे छै से गंजन आबै छथिन। करै छलै। की भेल कनिया, की भेल? हैया देखथुन ने, लाली बुच्ची के मारि कऽ विदा कऽ देलकनि। बाप रे! ओ लालिया बेटी के गिंजा न क देले को, हो सोफा के गद्दा रहो पीढ़ी बना के भेजिए देलको। ई पहिले हमरा बता बेटी। सहोदर। बेटी, ई पहिले बता जो अखन कथी लाते जे छै से तऽ देह के तोरा तोड़ के मारलक हन, बुढ़िया मौगी या कि मेहमान मारलक हन? पाई कौड़ी जैसा कारने रही दहेज में तिलक में से तऽ दैये उ देली। सब तऽ दैये देलिए, सामानो सब दैये देलिए। 30,000 रुपया पीयूषा कहलखिन जे छोड़ दियौ, की करबै बेटी वाला, हमरा गरीब होइ छै। हाँ। ओ बात सब तऽ खत्मे भऽ गेल रहै। हाँ। क्लियर रहै। मोटरसाइकिल कैसा करने रही से आइ तक हम नहीं जानलियै। गे रे माय, गे बाप माय। गे गो, मोटरसाइकिल हमर काल भऽ गेल। रे बाप, एगो मोटरसाइकिल हमरा देह के हाईवे बना देले है, लाठी मुंगरी के हाईवे। मरवा पर जखन नहीं खाइ छलखिन ने मेहमान, तऽ मोटरसाइकिल के लेल जे छै से फुफा के गाछ लगे फूफा? अहाँ बड़ बुझै छियै मोटरसाइकिल के लिए फूफा फूफा। के गाछ लगे जे आर को दौ का मोटरसाइकिल? फुफे तऽ गाछ लखिन रहे जे खा लिअ आ दऽ देब अहाँके दुरागमन तक, तऽ फेर कहलखिन कि जे आब नहि लेतै। अन्हेर वाला बात। नहि लेतै तऽ कथी लए आब आबै छै? मोटरसाइकिल चलते हमारा एक दिन बगल को तऽ आयल रहियो, चलि गेलियो। दोसर दिन बगल को गाँव वाली एकटा छी गाँव में, ओकरे यहाँ 4 दिन रहली। कहली नहीं राजा, दौड़ दौड़ के तऽ अड़ोसिन पड़ोसिन माय के ताना मारतै, सब तऽ सभी छुला छिनी कहतै, छौरी उड़नी छी गे। एक बेर अलियो तऽ चलि गेलियो, मार के भगेले। हाँ, हाँ। दोसर के बेर भगेलक तऽ गाँव में जो पीसी रहै छै हमरा गाँव में, ओकरे ओतऽ 4 दिन रहली। पीसी कहलकै समझा बुझा के की करबै, भाग भाग के जेबै, बाबा ई के पगड़ी खस जतौ, तऽ नहि एलियो। तेसर में जब दाग दाग के मारल कौआ तऽ चलि एलियै। औरी तऽ हिलते छै, तोड़ देलकै गे। एको बेर बोलले? आय, एते जब तोरा घर में हो रहल ड्रामा तऽ एको बेर बतैले हमरा? बाबू, खानदानी बेटी के आदत की होइ छै? लबरी लुच्ची आ चुगली। ने अपना जानते हम बहुत बर्दाश्त केलिए ओहि घर में, बर्दाश्त अहाँके नहि बोलल, लेकिन हर समय बर्दाश्त नहीं भेलो, तब जाके हम एतैलियो। एतऽ से अगर फैसला नहीं भेलो बाबू, तऽ हम जहर खबो न तऽ हम ट्रेन के पटरी पर सुतरब। ई की बाजि रहल छै दाइ? हमे ये एते जे तोरा गंजन करै छलौ तऽ फोन आर करै छलौ, एकर बाजै छला तू? छौड़ा कहाँ गेल, छौड़ा? हम तऽ बुझलियै हमर अपन घर भेल। बियाह दान कऽ के हमर घर वाला हमर सैन लाल तऽ अपन घर भेल, दू काट के सू काट के रहै छलियै। हमरा की बुझल छल एगो मोटरसाइकिल हमरा काल भऽ ये जायत, रहो बाबू। आग लग तोरा जाए। सरबा कुछ सुझाय दै छौ कि सुझ नहि दै छौ? भऽ जायत अहाँके की माँ। भेलो? अहाँके तऽ खाय भर दिन बौआइते रहै छौ। देखी लेली आगे की भेलै। नहि भौजाइ, दीदी। कतबो तऽ जस नहि देबै। की भेलो गे? घर उजड़ गेलो हमर। इहो ललहा के भेजलियै रहे तऽ कहलकै दीदी बड़ नीक छौका, कोनो तरह के तकलीफ आर नहि होइ छै। एको बेर नहि हमरा बहुत दिन बजलै। बहुते मारले है बुढ़िया, अपने टटका रोटी खाता हुआ हमरा 1.5 गो रोटी जाओ। हँसिया खुदी के माय देले। गे माय, कहत कनिया। गे की देखै छै ले जो ना घर में जो ना। चलू घर चलू। बुझलियै तऽ आब हमरा तऽ कपार पर पड़लै हन। बाप रे, कथी ला ना हो हे बार बार दीदी के साथ में हो? रे पता ना सरबा के तऽ सब कुछ देबे कलियै रे, दहेज के जते रहले सब मांग सब पूरा कइए देलियै, कहाँ से एगो मोटरसाइकिल के सुना छी ओही काल है घर में रे बाप। मोटरसाइकिल के कहल के? हम सब तो नहीं कहलिए कथा। वह तऽ मैन गार्जियन तऽ कहबे नहीं कलकै। अब उ सरबा खाली मेहमानवा कहै छै मोटरसाइकिल तोहर बाप न देलकौ, मोटरसाइकिल तोहर बाप न देलकौ, कहाँ से देबै हम मोटरसाइकिल हमरा तू बुझाइ गछलक छै रे? पुरबाक छै तऽ? जे हम कहला गछब, हम तऽ जे गछली जे पूरा कऽ देलियै, कोनो चीजमे कमी रहलै? सरबा के कोन उपाय करब न करब समझ में न आबै। जहिया से हमर दीदी शादी कऽ गेल तहिया से सुख चैन नहीं रहे अपना ससुराल में। हैयौ हर हर खटखट होइत सुनू ने। रहे। की कहलहुँ कि जे कोनो बुद्धि लगाइयो ने, दाई के पूरा गत्तर गत्तर के तोड़ि देलकै हन। सोचियौ। सरबा फोनो करै छै तऽ फोन उठबै छै? तऽ हम रुका हमरो तऽ, नंबर रुका तऽ। चिन्है छै, रुका तऽ, तोड़ै अहूँके छियै। नंबर चिन्है छै, आ हैया ई छोटका लेलकै हन ने नयका नंबर, तऽ नंबर एकरा- लेलियै हन, नयका नंबर जियो के, एहि नंबर से हम तोड़ै छियै। करी तऽ फोन। उठतो तब। अरे सुन, बात जे करिहे तऽ सीधा, नहि तऽ मुँह पर हाथ लऽ कऽ बोलिहे तऽ आवाज नहि बुझतौ। रुकना माय, नहीं ना, ना, पहचानते। पहिले पहिले मुँह पर हाथ दऽ कऽ देखियौ, ओकर माय उठबै छै कि पागल मेहमान छै। उठबै छै। पगला गेलै की कहबै? रे, ओकरा मोटरसाइकिल हला ना तू हमरा रे। फोन लगा कऽ दही बाबू। ला ना फोन। बात रुका करत। रुका रुका, लऽ दे। हाँ, ले देना, बात करो। बोले। हेलो रहमान, खुशी रहू। कहलो अरे मोटरसाइकिले के बात रहलै रह, हमरा नहा कहती रह। हाँ, वही तऽ कनियाके अहाँ कैला एते मारलियै हमर बेटीके? वएह बात तऽ हमहूँ कह रहल छी, मोटरसाइकिलके व्यवस्था भऽ गेलै हन, बुझलियै मेहमान? आबू, आबि रहल छी। हाँ आबू। की कहलका? सरवा मोटरसाइकिल के नाम पर फोन कटि गेलै। हाँ, कटि गेलै। आइयो मोटरसाइकिल कहाँ कसैले हन जे? चुप न गे, गे तू की जाने गेले? तू छै ना माय, सब भंडा फोड़े। सरवा के मोटरसाइकिले काल जे हमरा बेटी के है तऽ ओकरो मोटरसाइकिले काल बनबै आइ हम। आबे दही न गे, हमरो नाम न बिस्कोसी। बाप रे बाप, हमर सास ससुर राजी भऽ गेलै जे मेहमान अहाँके मोटरसाइकिल देब। जब तक अपना बहू के मारते किए पीटते किए नहीं, तब तक मोटरसाइकिल देबे नहीं करते। आ मोटरसाइकिल नया देलकै हन तऽ कहबै बाबूजी टंकी फुल सेहो करा दिया, पेट्रोल भरा दिया। एहि दुआरे कि पेट्रोल के दाम कनि ज्यादे भऽ गेलै हन, जाइ छी पेट्रोलो भरा लेबै। सरवा मुँह की तकै छै? की भेल? लाठी सब जते हो सबके ओरिया, एहिमे नीक से तेल लगा, सरवा के सबटा लाठी दे पर न तोड़ देली तऽ फेर हमरो नाम न पूरे बिस्कोसी। लाठी में तेल लगा के लाबै छियै हम। हाँ रे, जो न रे, सबटा तेल लगा। सरवा कखन आयत नहि आयत हमरा देख है। सरवा के हम एहि मोटरसाइकिल लेत, एहि मोटरसाइकिल हम तेहन देब जे हम। बाबूजी गोर लगै छी हन। खुशी। बाबूजी बहुत, लेकिन हमरा खुशी मिलल कि अहाँ हमरा मोटरसाइकिल देली। उहे बात तऽ कहलहुँ जे अहाँ आबू ने, मोटरसाइकिल के व्यवस्था भऽ गेलै। हाँ हाँ, आ हे टंकी फुल सेहो कऽ देबै, पेट्रोल भरा देबै। महगा देखै छियै कते, 110 रुपया लीटर भऽ गेलै हन बाबू पेट्रोल। व्यवस्था भऽ गेलै। व्यवस्था भऽ भऽ गेलै? हाँ, आ भऽ मिठाई लऽ गेलै। के आउ ने, मोटरसाइकिल के पूजा करबै, अगरबत्ती। ओहे व्यवस्था तऽ हमर बौआ कल। अच्छा, लड्डू लाबि गेल हाँ, छलै? हाँ। माय गोर लगै छी। हाँ, नीक सब सब पूजा पाठ भऽ गेलै। दाइ विश्वकर्मा जी के पूजा कऽ देलियै ने? आ लड्डू जे है मोतीचूर के रखब, मेहमान रसगुल्ला एलै, नहि चढ़ैयै। मेहमान। देसी घी के लड्डू है, देसी घी के। हाँ हाँ, भौजी गोर लगै छी। खुश रहू। सुनू ने, अहाँ कैला नाराज छी? अहाँके से आयल है, हंसी खुशी से रहू ने। देखलियै अहाँके मारलियै आ एलियै दौड़ल नहिरा, मोटरसाइकिल बाबूजी गछि लेलकै। आ दुनू प्राणी बैठ के हुर्र हुर्र कऽ के जेबै मोटरसाइकिल पर आ कहबै बीच बीचमे बाबूजीके तेलो भरा देला, महगा भऽ गेल है पेट्रोल, 110 रुपये लीटर दऽ रहल है की। बजर खसुआ, मोटरसाइकिल तोरा बुलेट देतौ कि कोढ़ियाबा वाला गाड़ी देतौ से तब अखने समझ में आबि की जेतौ। अहाँ पूजा पाठ नहि केलियै हन? कैली। रे शर्मा की फुसुर फुसुर करै छै? एम्हर पहिले या तू मोटरसाइकिल लै छै आ की लै छै? ला रे सरवा के ला। हैया ला हो बाबू। दुनू देखै छै सरवा के इहो बुहार के हम अपन देखियौ ई मरवा कहीं के। अहाँके दमाद, दमाद के ना बाबू, देखी न, हमर जगह छोड़ के मारियो। हाँ गए न तऽ चुप।